माँ एना किए बजै छियै अहाँ बुते नहि टेरलकै हमरा बुते नहि टेरतै तऽ ओ ककरा बुते टेरतै कहतै तऽ ले तोरा जे जे मन होइ छौ ने जेना ओ लबै छै तेना लबाब लेकिन एहि बकलहा के तू ठीक कर लीक लाइन पर लाब हम जाइ छी अपन काम करे लए ठीक छै माँ बात तऽ ई ठीके कहै छै ई कहियो ने टेरलकै हमरा ई। भौजी भात नहि भेल एखनो टाली आब भात नहि भेल एते कहाँ अथी करतै अहाँके माई आयल छल से 10 गो भाषण दे के गेल अहाँके माई कह अहाँके भैया तऽ आँच लगबै छलै जैसा बोझ के तऽ भगा देलक अहाँके सवेरे भात चाही आ भूखले अहाँके माई भूखले हम कहले हम नहि जेबै खाए कऽ निकला खा के जेबै तऽ खाइए के जायब हेतै तब ने खेबै 10 गो हाथ तऽ नहि ने है हमर जल्दी कालू तऽ कहि रहल छी आब चूल्ही में ढुकि जाउ केना भात खेबो हम तबे ना देबो हम खेत ना हम नहीं जाबरा तो हम क्या दाम हाँ जाओ या न जाओ खाना हेतै तबे खेबै की अहाँके माई के तऽ चाय चाही आ अहाँके सवेरे भूख लागि जाइए हर वक्त किच किच बोलते रहै छै जेना हम मशीन जे भरि दिन अखनी कामे धरि करैत रहबै। ए अखनी धरि धुइया धुकुर तोरा हेते छौ कुल्हा पजार लिहा कहले जल्दी जल्दी पका हम खेबै तऽ जेबै फुआदी खेत में तऽ धोती धो कले जा हाँ? तऽ हम भोल से यार तू बेद रहा बिना खाना कोदर पारे ला सकते खेत में माटि में कम भीड़ होइ छै कोदर लए कऽ फेकै में तऽ हेबो करतै तब ने मैया चढ़ले तऽ छै हम कथी करू चूल्हा में ढुकि जाउ केना इतना इतना जे रहे बाप जे मरि गेलै बिना खिए नहि पिए नहि सब एहन शरीर छै दुनू बेटाके हमरा तू की गबै छी सेटा बकलेल छै बोले बाबू उठ के भात पकावला ना एक घंटा में हो तो यार 10 घंटा में ये खा तो वो खा तो ना मान बिगाड़ के लाग देते ना हमरा घरे हमर धिया पुता खाइ छल सबटा काम करै छलै बुझा नहि पड़ै छलै हमर धिया पुताके कोटा कहै मुँह सुखल छै हाँ तऽ भोरे दू जे गोरा दिन छलै तीन गोरा 8 बजे रहियै। कुल्हा फूकै छै करे करे हम 10 जाके- बजे आबै छै तू भात 10 केना बजि गेलै जो ने नहि एतो भात खे जल्दी ले ना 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 खायल पियल छै सब दिन टाइम पर खेना छै तऽ भूख नहि लगतै धिया पुता का सकता हूँ कदर पारे सुति ला कऽ उठाइए या खियाइ लए भिरा दै छियै एकटा काम थोड़ी रहै छै असगर छियै सब काम करऽ पड़ै छै ए, गाय माल हमरा बकरी पर पशु 10 सब छी। आदमी रहै छलै हँ हाँ तऽ दुई गो धिया पुता रहल सएह आ बुझही पापा ने। तऽ रहबे नहि करै आ केनहार कोई नहि रहै तऽ केना के भेल धिया पुता तऽ के कोना दूटा के बकरी पोसलियै पशु हम? पोसिए गाय माल कोना रहै अहाँके कोन धिया खाली पुता? धिया पुता रहै दुईटा अखनी देखू गदा कते ये भरि भरि घर अते कऽ कते गोबरे निकलैया घरसँ ए, तब ओतेक बर्तन धान माल देख कऽ झरकी उठै छ हैं झरकी उठतियै तऽ पोसबे नहि ने करतियै हम कहै छियै भगवान करो हमरा 10टा माल और हुआ दुआरि पर हँ जेहन कि कते करै है 10टा हाँ, अथी बहुत हेतै ने नहि कर सकबै तऽ नौकर आनि कऽ देबै आ तोरा झरकी उठै छौ कहै छै भगवान के हमरा और दिअ हँ जल्दी जल्दी दे छोड़ा भूखा छै जाइ छियै हम देखबै ने तऽ ओ कोदर छोड़ कऽ भागियो कऽ चलि आयत तऽ जाउ ने देखू आर जल्दी जल्दी दही चिपल कोढ़नी 8 बजे उठत आ 10 बजे कुल्हा फूकै। हे जेतै ने कते बोलै छै फेर तू हमरा बैठ देखबी तू आब दुनू का दुनू टा काल सब निकलि के गेलै ने हँ अहाँ छोड़ि कऽ भागि जाउ ने असगरे हम काम करैत रहू नहि देखै छियै केना केना बजैत रहै छै माय तऽ अहाँके माय आबैया तऽ उठि कऽ चलि जाइत रहू अहाँ जे काम करै छियै हमरा तऽ दिलमे कति छातीमे तकलीफ होइत रहैए ने करबै की हँ हँ लिअ दिलमे बेसी भाषण नहि दू अहाँके भाय भूखले गेल यऽ खेत हमरा जब- खेत जाय पड़तै खाना दै जब हद आबि हमरा लऽ खेल तऽ सागो हेतै तब ने खेबै कि ओहिना खा लेबै यौ हम जे छै से काल्हिसँ जे छै ने हम टेंशन नहि लेब बुझलियै काल्हिसँ हम भनसा चढ़ा देबै आ जब हम घर घुरि कऽ एतै ओना से बुलि लड़ि कऽ आब भनसा भए गेल रहतै अपना आरके दुनू गोरा खा लेबै आ तकर बाद जे खेती छोड़ा जे हमरा खेती ठीक छै हेतै ने हेतै ओहिना आँखि लगतै मानि लिअ हम अहाँके दुःख नहि बुझबै अहाँ हमर दुःख नहि बुझबै जिनगी चलतै केना एना बुढ़िया क्या क्या करैत रहै छी एकोटा के अंगनामे देह नहि चलै छै बुझली ने हमरा सेटा जान मारि कऽ हमरा राखि देलक झाड़मे दिन लगुआ सब कपार जरुआ सब सटवा की सटवा जान माल कए ने गेलियै अंगनामे देखै छियै बाहरमे देखै छियै मन कहियो मरि जाइ हम बुझली ने लगे कतऽ ने नहि तऽ भात छोड़ा कऽ रे कतऽ ने तऽ गोढ़ामे कोदारि पर छै तोरा खेत नहि देखल छौ रे। अरे तहिना के कही ने, हमे जेबै कोनो कनिया लए के जेतै। कनिया? हाँ। तोरा तऽ कनिया की की नहि करे तो। हे देखिए, तोरा भात काटि कऽ कतौ दे, पानि ढारि कऽ दे, तेल कतौ लगबै लए, ओ तऽ आचे लगबै छली मौगिया। फेर तू ओतऽ से एली हमरा लए तऽ माथा चाटे ला। जो दिन नाना लगवा कऽ लगुआ बिलटौआ सब नहीं तऽ सबटा दिमाग हमर ई खराब कए देने ई बकलहा। हमरा जेना जेना जाइ छै, नहि काम करैया, नहि करऽ दे। कोना जेतौ माय गे भात लए के? खेत नहि देखना छै गोढ़ा? पहिने आबऽ दे हमरा खेत से, तब तोरा बाप से भेंट करै छौ हम।